भगवान आओर महादेव दुनू एकठाम बैसल रहथिन। चर्चा उठलै मर्त्य भुवनके। महादेव कहथिन जे अहाँके भक्त के अहाँ किछु नहि दै छियै, पूजा करैत करैत मरि जाइए। भगवान कहलखिन महादेवके जे अहूँ पूजा करैत करैत अहूँके भक्त मरि जाइए तऽ नहि दै छियै, आ जकरा दै छियै तऽ धाक अन्हरनक ढरन छियै अहाँ। अहूँ जे पूजा करैए तकरा सभके थोड़े दै छियै, जकरापर ढरलहुँ तकरे टा अहाँ दै छियै। ताहिपर दुनू गोटा कहलखिन तऽ एगो काज करू, काल्हि चलू मर्त्य भुवन, ओहिठाम परीक्षा हैत भक्तके। कहलकै चलू। सवेरे अयला 4 बजे भोर रहै, ब्रह्म मुहूर्त। ओहिमे भगवान आओर महादेव एगो पोखरिमे स्नान करऽ लगला। स्नान करिते रहथिन, महादेव भगवानसँ पहिने ऊपर चढ़ि लेलखिन महारपर। पोखरिके महारपर तिलके गाछ रहै, ओहिमे तिलके फूल रहै। जे महादेव हाँइ हाँइके 4-5 गो फूल तोड़ि लेलखिन। भगवान कहलखिन महादेव ई की केलियै? तिल जे तोड़ि लेलियै हम फूल, से जकर ई तिल छियै से पता लगबियौ, ओकरा ओहिठाम ओतेक दिन अहाँके नौकरी करऽ पड़त। महादेव तऽ भगवानके भक्त गुरु मानथिन, आ भगवानो महादेवके गुरु मानै छथिन। कहलखिन ठीक छै सरकार, पता लगबै छी। पता लगेलै तऽ एगो कुम्हार कुम्हैन दुए प्राणी, हुनका कोनो बाल बच्चा नहि रहै। ओकरे ओ जमीन रहै, ओकरे ओ तिलके गाछ रहै। ई पता लगेलै जे फल्लाँ पण्डितके छियै कुम्हारके। ओहिठाम जा कऽ ई रूप बदलि कऽ गेला, हमरा अहाँ नौकर राखू। ओ कहलखिन अहाँके जे हम नौकर राखब से हम दुए प्राणी छी, बाल बच्चा नहि यए, मात्र एकटा गाय यए, हम अहाँके कथी लए राखब? कहलखिन नहि नहि हमरा राखू, हम दरमाहा नहि लेब, अहाँके मात्र भोजन करब, अहाँके द्वारिपर सेवा बर्दाश्त करब। कहलखिन ठीक छै, रहू। रहऽ जे लगलखिन ओ तऽ रहथिन साक्षात महादेव। पण्डिताइन जे कुम्हैन जे जाथिन बर्तन लए कऽ बेचै लए, रस्तासँ आगू जा कऽ महादेव एक ढाकी अन्नसँ भरि देथिन, सभटा बर्तन कीन लेथिन। थोड़बे दिनका बाद हिनका कुम्हारके बहुत धन भए गेलै। कहलखिन हरौ महदेवा, कहलखिन हमर नाम रहिते रखिते काल नौकरिए कालमे कहलखिन हमर नाम महदेवा छी। कहलखिन हरौ महदेवा, तोरा रहलासँ हमरा बड़ा सुख होइए, कोनो चीज कमी आब नहि यए। एगो काज कर ने, मलिकानिके गङ्गा स्नान लए जो, आ हमरा एकटा पुत्रकरण तऽ नहि यए, तऽ तू गङ्गाजीसँ एगो मङ्गाए दे। कहलकै ठीक छै, कहियो मालिक चलतै। ओ कुम्हैन जे छल से मोटा चोटा बान्हलक, आओर ई महादेव मोटा कपारपर के लेलथि आ लए कऽ चलि देलखिन तीर्थ करै लए गङ्गा स्नान। गङ्गाके जहन आसपास गेलखिन हँ तऽ देखै छथिन गङ्गाजी पापसँ पोखरि चलि आयल रहै। पोखरिमे जे एलै तऽ देखलकै एहिमे गङ्गाजी छथिन। ठोँठ पकड़ि कऽ उठा कऽ ओहिमे कऽ ठेल देलकै। नहि जहन बात रखलखिन तऽ ठेल देलखिन, तऽ ओ गङ्गा तऽ स्नान भए गेलै। एलै जे तऽ ओ बच्चाके पेटमे रहलै। ओ बच्चा जखन जन्म लेलकै, छठिहार जे होइतै तऽ यमराज पहुँच गेलै। महादेव रस्तेमे यमराजके भेटलखिन, कहाँ एलियै हँ? तऽ अहाँ जे ओहि कुम्हारके पुत्र देलियै हँ, ओकरा पुत्र नहि लिखल छै, छठिहार दिन हम मारि देबै। कहलकै एकर कोन उपाय छै जे छठिहार दिन ओ बचि जेतै? धर्मराज, जकरा द्वारिपर हम नौकर बनि कऽ छी तकर बच्चा मरि जेतै तऽ हमरा के मानतै तीनू लोकमे? एकर उपाय देखाउ। धर्मराज कहलखिन जे देखू महादेव, एकटा उपाय यए, छठिहार कालमे पूजैत कालमे जँ कनिए कोनो अङ्गुरीके शोणित बहा देबै तऽ हम नहि जायब ओहि जगहपर, हम छोड़ि देबै। कुम्हैन बेचारी की केलथि, छठिहार जे पूजैत रहथि ओहि कालमे ई चट दऽ ढुकि गेलखिन, कोनो चक ब्लेडसँ किछुसँ बच्चाके कनि अङ्गुरी काटि देलखिन। खून बहऽ लगलै। महादेव काटि कऽ जे निकलि गेलखिन कि तामे ई कुम्हैन हल्ला केलकै, ई कोन बतहाके नौकर रखलक जे एक बेर गङ्गा स्नान नहि करा कऽ केहुनी फोड़ि देलक। आ दोसर बेर जे बच्चा जन्म लेलक हँ तकरा फेर ई आङ्गुर काटि देलक। कुम्हार एलखिन, 5 पिटना मारलखिन महादेवके। महादेव भागि कऽ फूलक गाछ लग चलि आयल पोखरिपर। फेर गौआँ समाज कहलखिन जे ई बड़ भागवन्त छलौ, ओकरा रहलासँ तोरा धनो भेलौ पुत्रो भेलौ, ओकरा किए मारै छी, लए आन। पकड़ि कऽ फेर लए आनलखिन। कहलखिन हे रौ महदेवा, तोरा रहलासँ तऽ हमरा भाग्य बड्ड बदलि गेल, धनो भेल पुत्रो भेल हँ, बदमस्तिए तू करै छी तैँ तऽ ने तोरा मारै छियौ। ठीक छै, एगो काज कर, भगवतीके से अचरी लागऽ आ हम पूजा करब, हम कबुला कयने रहौँ से पूजा करब। महादेव गेला, कुम्हार अपने पंडित गेला, सब चीज आनलखिन, काली जीके अचरी नहि आनलखिन। जखन पूजा शुरू भए गेलै जीवछ, पूजा जहन शुरू भए गेलै तखन काली जी चारपर नाचऽ लगलखिन। महादेव अन्तर्ध्यान भेलखिन, कहलखिन ओ काली जी तऽ चारपर नाचै छै, अचरी तऽ नहि आनलकै हँ, तैँ काली भीतर नहि जाइ छै, तैँ काली चारपर नाचै छै। महादेव की केलखिन तऽ कुम्हैन जे पटोर पहिर कऽ बैसल रहै पूजा पर, ताहिमे से तड़ाक दऽ कऽ गेलखिन आ पट दऽ फाड़ि लेलखिन आ अचरी एना काली जीके दए देलखिन। काली जी भीतर गेलै, हुनकर पूजा भेलनि। फेर मारलक, हल्ला केलखिन जे एक बेरी गंगाके बदलामे पोखरिमे ठेललक जे केहनी फोड़लक, दोसर बेर बच्चाके अङ्गुरी काटि लेलक, तेसर बेर देखऽ ई साड़ी कहियो नहि हम पहिरने छलहुँ एहन, से नवका निकालि कऽ पहिरलहुँ, तकरा फेर ई आँचरे फाड़ि लेलक। फेर मारलखिन कुम्हार 5 लाठी मुङ्गरी, जे तू बदमस्ती हरदम तेना करै छी की करियौ, तैँ तोरा मारै छियौ। फेर भागि कऽ महादेव चलि अयला ओही तिलक गाछ लग पोखरिपर। फेर गौआँ समाज कहलकनि जे रौ ओ तऽ भागवन्त छै, ओकरा रहलासँ तोरा धन भेलौ पुत्र भेलौ सबकिछु भेलौ, पूजो केले हँ, आ तखन तू ओकरा फेर मारलिही, जो पकड़ि कऽ लागऽ जो। तिलक गाछ लग जहन अयला कहलखिन कि जे अहाँके आब सुनू हमर बात, हम आयल रहौँ भगवान सङ्गे स्नान करै लए, अहाँके तिलके फूल तोड़ि लेलहुँ, भगवान हमरा ऑर्डर देलथि जे जकर तिल छियै तकरा एहिठाम जाके तोरा नौकरी अहाँके करऽ पड़त, तैँ अहाँके ओहिठाम हम नाम बदलि कऽ आओर रूप बदलि कऽ महदेवा कहि कऽ नौकर रहलहुँ। अहाँके पत्नी जे जाइ छल बेचै लए बर्तन लए कऽ तऽ हमही ओकरा ढाकीके भरि दै छलियै आ बर्तन लए लै छलियै। अहाँके पुत्र जे सन्तान नहि छल लिखल, हँ पुत्र सन्तान नहि लिखल छल, से जे गंगा स्नान लए गेलहुँ, गंगा जी पापसँ मनुष्यके पापसँ गंगासँ निकलि कऽ पोखरि चलि आयल रहथिन, तैँ हम पोखरिमे कहलियनि नहाय लए तऽ मलिकानि नहि बात रखलखिन, तऽ हम ओहिमे कऽ ठेल देलियनि तऽ केहनी हुनकामे कनि चोट लागि गेलनि, ताहि दुआरे अहाँ हमरा पचपिटना मारलहुँ, हम रुसि कऽ चलि एलहुँ, फेर अहाँ पकड़ि कऽ लए गेलहुँ। दोसरा खेती जखन अहाँके सन्तान जन्म लेलथि, छठिहार दिन अहाँके सन्तानके धर्मराज भेजने रहथि जमदूतके, ओ मारि दैता। हमरा भेँट भेल, हम कहलियै जे हम ओहि दुआरिपर रहै छियै, ओहि कुम्हारके बच्चाके छोड़ि दहक। कहलकै हम एके उपाय यए महादेव छोड़ब, जे बच्चाके छठिहार कालमे कोनो शोणित अगर अङ्गसँ बहा देबै, बहि जेतै तऽ हम छोड़ि देब, तैँ तोरा बच्चाके हम अङ्गुरी कनिए काटि लेलियौ जे शोणित बहलौ जे जमदूत आपस गेलौ, नहि किछु कहलकौ। तेसरा खेती तू जे पूजा ढारलिही से सब चीज आनलिही, कालीके अचरी नहि आनने रही, जे काली चारपर नाचैत रहौ, भीतर नहि जाउ, तोहर पूजा नहि सिद्ध हौ, तैँ तोरा घरवालीके आँचर फाड़ि कऽ हम कालीके अचरी देलियै जे तोरा पूजा सिद्ध भेलौ। आओर सुनि ले ले पंडित हम के छियै। एके बेर जाकऽ त्रिभुवननाथ महादेव अपन रूप देखेलखिन कि कुम्हरा तऽ धाँड़ दऽ कऽ पएर पर खसलनि। सरकार तऽ लोकीनाथ अहाँ हमर नौकर, हमरा द्वार पर अहाँ नौकरी केलियै। महादेव लक्षित भए कऽ तखने चलि देलखिन। बोल दे प्रेम से दुर्गा भगवती की।